मिता कथी कहो जल्दी जनकपुर कपड़ा लत्ता किनती है। हमरो किना के शर्ट एगो अथी जींसो किना के जूता। चलू ना कहिया जाब त? चलती नहीं दै छी रौदे है लेती केकरो साइकिल ओकर चलती। ए साइकिल के कोन बात जाय वाला त कतौ से जाय सकै खाली जब यहाँ सब लिए कपड़ा लिए के त कपड़ा किनाइ जरूरी है कि जनकपुर में एक रंग बिरंग के कपड़ा सब रहे एहन ओहन कपड़ा सब रहे नीति कपड़ा। हां त देखै छी केना लॉकडाउन कोन हिसाब से। चलू ना केकरो से पूछै छी केना की है। पूछै छी को चलू मिता त अपनो सब कपड़ा किन छी। चलू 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 परिकर बहुत रौदा बढ़ रहले बैठल बैठल रौदा एकदम ही नै। चलू मिता त जा मिता त हम ढोए बिसरि गेली। ढोआ बिसरि गेल की भेलै? चलू ना हमरा है नै ढोआ। चलू ना चलै छी कपड़ा किन लेब। छोड़ू फेर अपना घरे से जाय ने मतलब लेब छी ढोआ आ तब चलक के है दुनू कोई के। ए हमार हबे करे यहां चलू ना कते ढोआ चाही एके बेर में बहुत चलू ना चली। से नहीं उ ढोआ रखी तो कपड़ा लता ला एमे एस मत परल त चाही नै। सब बहुत चलू ना पहले ढोआ लता हमारा पैसा हबे करे ढोआ लल छी को मिनट ठीक रहत। चलू ज्यादा चलू चलू ना देख लो। ओ मिता हां पूछियो ढोआ लेली कि नै? हां ले छी ले जेबी जल्दी जल्दी कत रहि गेली। चल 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 ले दे ले। हां चल चल राजी है त भेली ने हमरो लाइ पैसा पैसा के नै कोनो बात भ जति। कोन कोन कपड़ा लेब? जींस लेब शर्ट लेब जूता लेब की की लेब यही। हां पहले चलू ना तब जान जो कल चाह छोड़ देना कप ढोआ लागि नै कोनो होन ल लेल त नै कोनो। चलू ना जो एहन ब्रांडेड कपड़ा सब लेबी दे त नै चलू ना नै लिया के। चलू ना त कदी करबे ला आब चलू ना त नै है अपन चलो ना आ खाली किनबै ए कपड़ा ओए जाय छी कपड़ा लत्ता किना हीरो बना जाय छी कपड़ा लत्ता जींस पैंट शर्ट कत्ता जाय छै ओना जनकपुर किना अपना सब के पुरंदहा चौक पर खुलले है जनकपुरे चलते मतलब नहीं जनकपुर नहीं अभी है ना झूठ तो थोड़ी भाई छा एना त जनकपुर चौक पर अपने पुरंदहा चौक पर। हां एना त जनकपुर में देखे रहे छी बड़ ढोआ ले रही सही में से अते बढ़िया बढ़िया कपड़ा सब आले। चलो न देखै छी दुकान में खुलल है हमरो ने जाबल गयो तो अपना सब जो पहुंच 50 रुपया 100 रुपया बस के जो भाड़ा तीर के बात कहै छी अपने चौक के ले बस मिलते कि नहीं मिलते लॉकडाउन है वही बहुत नेता सब। लेकिन तो दुकान के नाम त कह दिली मतलब पुरंदा चौक पर लेकिन मुदा कोन ठाव कोन बगल में से बात भेलै ने। नया दुकान नहीं हवा वही के शटर में है रेडीमेड वस्त्रालय है ना। दुकान के नाम दुकान के नाम कथी है? दुकान के नाम कथी? दुकान के नाम भेल अहाँ संध्या रेडीमेड वस्त्रालय पुरंदहा बाजार है ना। की जाबो त जनकपुर ते महंगा किना अभी लॉकडाउन है वो बड़ महंगा 2 रुपया सस्ते में अपने पार्टनर खोलने हिसाब की उ शिवशंकर है ओए बड़का लाइट लागल त है कि हमरा जोरे ने साथे साथे परिचय हुए खोलने की। चलो ना चलो ना रास्ता दिखा दो ना कोन में जाए बहुत पैसा लगे आ ना आही है आही है बड़ गरम है लेकिन लास्ट गर्मी के नहीं। ये दुकान भैया हां ये ये गर्मी के नहीं। शिवशंकर जी छी अपने दुकान ये अपन शिवशंकर जी है। काल्हि उद्घाटन केली कत रहै छी अहाँ सब देखबो नहि करै छी अहाँ सब। हम कते रौदा में आयल जनकपुर ए सकल जी अहाँ केना ठीक है ठीक है ओए देखबो नहि केली केना की हाथ शंकर हम कते रौदा में आयल जनकपुर कपड़ा ई हमर साथी दुनू बुझलिए कोनो पता नहि दूर जी कहाँ बौआइ छी अपने दुकान जे काल्हि मतलब उद्घाटन के ओहि दिन अहाँ के कहने रही बिसरि गेली की हमरा कहाँ कहाँ कोने रही ये अपने दोनों साथी आले कपड़ा जींस शर्ट भैंस सब किना है ना देखा देना नया नया मॉडल सब बढ़िया बढ़िया है की से सब आदमी कहने चल कहने रही त राम जनकपुर दराली बेले हमरा तो बात के पापा पार्टनर खोले चल साथी खोल के हमरा तोरे परी से लंगटिया यार है ना ओइ पसंद तोरा चल अच्छा मंगल के उपलक्ष्य में चल बैठो बैठो पंखा लागले आज ज्यादा गर्मी देखै ना जींस सब जींस मत लॉकडाउन में सुविधा भेलै ओहे लॉकडाउन में सुविधा भेलै गाम में ठीक भेलै गाम में किना के मिल जाइ छी जनकपुर में जाय पर जनकपुर में जाय पर हम देखी ना नया नया के कोन पसंद आबि लो देखी ना ई सब आदि पहिले रहत ना देखी अरे एगो दू मोडल ना जींस जींस है ना हां जींस में पूरे जींस के black white rock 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 jeans ना फाटल के रही ना कोन चीज बाते वाला हम सब आज अपने स्टाइल के आरो मोहित तो गोरा सब देखाय दे उ फाटल जीतल रही छै केस सब देखाय दे ई त लेबे करबे हम थोड़ा के ना है ई पसंद है छोटन जे माता पसंद हो गेल ओते बात हम कहि देली ई चौक जम गेलो तारापट्टी के तारापट्टी की के फाटल देखी तो कते रहो कते बढ़िया लुक यो अपना एरिया में के तारापट्टी जनकपुर की एक नंबर कपड़ा आइए आइए देखा नहीं कपड़ा हम पे अभी कते बढ़िया कपड़ा सब रख ओइ के कते कहै छी कह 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 दाम सब केना पसंद भए गेल मिता मिता ओइ से कह दे के कते दाम है ई त पसंद भ गेल है ना पसंद भेले त कपड़ा आरो ले कथी पसंद भ गेल त दाम के कोन कोन बात है की डिजाइन नहीं डिजाइन हां 1200 का हिसाब से वीडियो को दाम सब देखो हां भले रह देख के देख के देखो ऐसा साइज दै छी ताले देखो में नहीं कोनो बात एक नंबर वाले वो बस कौन पसंद आल कौन कलर देखो ये हम स्टाइल ये देख छी तो स्टाइल साइज दै छी आगे ये कोन है अहाँ के जलिया कैसे लियो ना अभी त अहाँ के पसंद न देलु हम तो दाम हमरो पसंद उ फाटल चिकल कैसे लू ने कर हमरा के 1200 के लू कपड़ा के दाम मिला सकते 1200 अहाँ सब कहि रे किलो कते कते मिल जाबे इसमें के ना 1200 1200 के हां ई 1200 आएगा तो जाते ए कम करी न त कथी हां अब अहाँ लाते लाते लगी कोनो बात नहीं मिला मिला मेरो बात है कम कर दे कभी 1200 दस दस आप फिक्स है तो फिक्स 1000 का से कम नहीं ये हमारा हम एक बार कहो आया तो कह दे हम कोई वचन दिया कहे तो दस दिन हम सदा चिलू नहीं नहीं कोई बात नहीं बैठो नहीं और जनकपुर नहीं के खोल ले तो वही द्वारा कर लेके जाऊं हां गांव में लिए वही द्वारा लिए कनी जैसे डिस्काउंट नहीं मिल जाए तो दू जनकपुर सुन कर गांव में है ना ये तो घाम पसीना बहा वहां कपड़ा लेब कि नहीं मिता हम कपड़ा नहीं लिया वाला ई मिता के लावरे जोरे रही हां हां के ओकरा कहि दिनु ओकरा भ गेल भ गेल कहि दिनु रह जाए हम जींस भ गेल जींस किन ले जींस भ गेल हां ई भ गेल कते में दाम भ गेल 900 में ल ली 900 में और तो सस्ता ये बढ़िया है मिता सुन ये बाबू लाई किन फोन चल ना बात की से कहू बाबू लाई किन आवाज मार के खा गेल भाई बिटा देलक नागपुर में कपड़ा नागपुर में नहीं पटे तो बेसी मांगा पेटी के किन मिला के 900 ठीक है ना ओकरा खाइ के नागपुर में 1500 1400 1600 बात ई की अपने अपने साथ कपड़ा पसंद नहीं है के केना तो ओकरो लागे लगे ना पसंद है पे कदी ना आए ऑर्डर मिता के हां भगवान नहीं नहीं मिता एक बार के देबे तो काठमांडू से रंग बांध देती तीन तीन मेन कौन ऐसे बेस्ट चल रहती हो जतिन लाभ रही तो की एक नंबर के रंग बिरंग होते हैं कत हो आप अहाँ सब कैसे कहिए उ हमरा बिलटा देलक उ बिलटा देल कि उ बिलटाते हम छी भाई अकाउंट क्रेडिट सब रहते अपना पास में हो अहाँ सब कहि देखाओ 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 आ ओकरा ऑर्डर करवा दै छी अभी तो नहीं जींस सब ऑर्डर करवा दै छी काठमांडू से हम छी कोनो दिन आरो कथि लेबे ओकरा कहि देबै आरो कथि चाहियो हमरा त भ गेलै लेकिन कहै छी अहीं सब त लबर के लागि देलियै पर तो ऑर्डर करवा दै छी अभी अपना अपने सब के लागि कपड़ा है ना ये अभी आ देख फिदा देख तेल में फिदा केना कोई तीन तीन रंग बिरंग के बेसी खर्चा केना कर सजाव पर हमर दान के ले महीना में महीने महीने में हम बुझू ना हां 5000 किन दिउ ना ओकरो से रिचार्ज हजार से पठा दे रे गप सब होते रहे ये क्यों करा दे वहां पर जनकपुर में जान हमरे है मैं कादी में भी बिया कनी क देबो पनी के ना दी पनी पूरा हमर वाली है हमर वाली खाली कथी के हमारे जनकपुर में कतको ढोवा कथी कथी हमारे जनकपुर में किना दे अपने किन दे हमर है तो यहां कथी ले सब चीज तो चलबे करी धोआ दे धोआ धोआ नया दुकान उद्घाटन भेल अभी धोआ दे ना धोआ देबे करती बात के पास है ना धोआ पहिने दिया पर कोन ठीक विश्वास ना करी कि नया दुकान उद्घाटन भेल एगो दाम मिल गेल अब चलत बढ़िया दाम मिल गेल ना अहाँ के देखो ना आरो साथी सब के लऽ के आएब है ना दुकान के हम सब कही आएंगे धऽ देब है ना कभी दाम पड़ती बढ़िया से है ना अहिया अपने दुकान में ले लो सामान सब ओ भैया तो सब एला देखो देखो कपड़ा सब देखो नया दुकान देखो कपड़ा सब एक नंबर के कपड़ा ले लगा भैया कपड़ा ले लगा टेंशन है अब लिए के रहतो ने पता जबा जनकपुर भैया लिए कपड़ा तो निकल रहा था कपड़ा ले ले बात है और ये अपने अपने कपड़ा सब देखो हम तो ले लेबो ड्रेस ले लेबो तो जींस सब ले लिया वही हिसाब से कपड़ा ले तो मिटा दो दी ढोआ हमरो वाला दो दी वही ले दे दो दो दी चलो अब अपना सब दो दी सब ले दो दी दो ठीक है कपड़ा सब बहुत पैसा पैसा दी पैसा आप ले दिया आपके कपड़ा अपना पैसा दे ना ले भाई कपड़ा बस दो पैसा नहीं धागा होता होते चल जा खाली कपड़ा ले दे पैसा तो हां कथी कर लिए पैसा ध्यान नाम ले हमारा पैसा आता चल दो दो पैसा कते रही लगा कि 2000 2000 दे 2000 दे तो केना फिर तोड़ दो। चलू मिता चलू तो झोरा उरा नहीं छपा ले नया दुकान है ना तो झोरा उरा अभी नहीं छपा ले ना नया दुकान है चलो हाथ में चलो कपड़ा चलते का सके बने आए खाली वो बोर्ड टंगा दो बड़का बोर्ड लगा दो सादा यार कपड़ा सब खाली बोर्ड से सब जाए में देती है हां अब जनकपुर जाए की जरूरत नहीं जनकपुर में कथी जींस सब कते के 16 से 17 से 15 चल सब बहुत सस्ता में होइल ना बहुत बढ़िया होइल ओकरा लेबै अब सब ओकरा लेबने कोनो बात कथु किना के साहब वही आबै।